हाँ। जय मिथिला सब गोटे के। जय मिथिला सब गोटे के। गुलशन जी के, गुलशन जी जते भी लोग छी सब आदमी फटाफट जुड़ जाओ। हम आइ मिथिला सेना से एक्चुअली लाइव भेल छी, तो अहाँ सब गोटे से आग्रह जे सब आदमी फटाफट एहिमे जुड़ी। किछु सामाजिक मुद्दा के लऽ कऽ हम जे छै से आइ अहाँ सब गोटे के बीच में लाइव एलहुँ हेँ, आ किछु एहन मुद्दा छल जाहिके लऽ कऽ हमरा लाइव आबऽ पड़ि गेल। तऽ सरफराज जी बहुत बहुत धन्यवाद अहाँके। माधव किशोर शास्त्री जी भाई की हाल चाल, अहाँ सबके बहुत बहुत आभार, अहाँ सबके क्षेत्र में बहुत नीक काज भऽ रहल है। तऽ जय मिथिला सब गोटा के, जय मिथिला, जय मैथिली, जय माँ जानकी सब आदमी के। आबै जाय जाउ सब आदमी फटाफट जुड़ि जाउ लाइव पेज पर। ओहिके बाद जे छै से जे मतलब मेन मुद्दा छै एकरा स्टार्ट करै छी सब आदमी मिलकऽ। सुजीत झा जी भाई बहुत बहुत धन्यवाद अहाँके लाइव से जुड़ऽ के लेल। प्रणाम माधव जी, प्रणाम भाई, अहाँ सबके प्रणाम तखन हमरा करबाक चाही जे अहाँ सब एखन कोरोना के एहि राष्ट्रीय महामारी में अहाँ सब जे छै से मतलब पूरा जोरो शोर से लागल छी। अपन के की हालचाल सब आदमी के, पूरा टीम अहाँके भगवती से कामना करब, पूरा टीम अहाँके महाकाल से कामना करब, पूरा टीम अहाँके स्वस्थ रहे। प्रेम पूजा झा जी भाई प्रणाम। चलू ठीक छै, बहुत आदमी जुड़ि गेल छथि। सब आदमी के एक बेर हम जे छै पुनः जे छै से जय मिथिला जय मैथिली सब आदमी के प्रणाम करै छी। हम आशुतोष कुमार झा मिथिला सेना के राष्ट्रीय अध्यक्ष आ पूरा मिथिला सेना परिवार के तरफ से अहाँ सब गोटे के धन्यवाद करऽ जाइ छी। मलयनाथ मिश्र जी प्रणाम करै छी भैया अहाँके, किया तऽ अहाँ सबके जे छै से मतलब कि मार्गदर्शन पर चलि कऽ हमरा सबके जे छै से बहुत नीक सफलता भेट रहल अइ। आ दोसर बात जे सामाजिक मुद्दा के लऽ कऽ हमसब चलल छलियै ओ मुद्दा पर काज भऽ रहल छै। तऽ अहाँ सब एनाही अपन मार्गदर्शन बनेने रहियौ हमरा सब पर, एनाही कृपा अपन दैत रहियौ, किया तऽ अहाँ सबके अथीसँ जे छै से मतलब मार्गदर्शन में संगठन बहुत नीक चलतै। गुलशन भाई जय जय भवानी भाई की हाल चाल। अरविंद तिवारी भाई भैया प्रणाम, का हाल चाल भैया। अरविंद तिवारी भाई हमारे जो हैं कि जहानाबाद साइड से हैं, औरंगाबाद जहानाबाद के तरफ से। सुजीत झा जी चलू लाइव स्टार्ट करै छी। मतलब जे हमर मेन मेन मुख्य किछु मैटर छल जाहिके हम राखऽके लेल आइ जे छै लाइव आयल छलहुँ हेँ। तऽ सबसँ पहिले तऽ झंझारपुर टीमके बहुत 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 धन्यवाद देबाक चाही, जो सब मतलब एकदम लागल छथि से कोरोनाके महामारीमे समाज सेवाके लऽ कऽ, आ जिनकर हुनकर जे छै से मार्गदर्शन मलयनाथ जी अपना नेतृत्वमे कऽ रहल छथिन, रोशन गुरुजी, ओहिके बाद माधव किशोर शास्त्री जी, ओहिके बाद धीरज जी, हुनका संगे संगे हुनकर मतलब झंझारपुर मिथिला सेनाके समस्त टीमके तरह के हम पूरा मतलब कि मिथिला सेना परिवारके तरफसँ धन्यवाद देबऽ चाहै छी। कहऽके इएह तात्पर्य हम एहि लेल लाइव एलहुँ, किछु मुद्दा एहन छल जाहिके लऽ कऽ हमरा लाइव आबऽ पड़ि रहल अइ कि समाजमे हम देखलियै मतलब किछु लोक जे छै से एक चीजके कटाक्ष कऽ रहल छै कि मिथिला सेना की काज करै छै, एकरा पैसा कहाँसँ भेट रहल छै, ई केना काज कऽ रहल छै। तऽ अहाँ सबके माध्यमसँ अहाँ सब जे छै से किया तऽ जेनाकि मलयनाथ सर छथिन ओ देख रहल छथिन, हुनका सबटा नेतृत्वमे ज्यादातर काज भऽ रहल छै, जानि रहल छथिन माधव किशोर जी, रोशन जी सब केना मैनेज कऽ कऽ चलि रहल छै, किया तऽ एखन मिथिला सेनाके कोनो बाहरी से एक रुपैआ मदद नहि लेलकैए। जे भी किछु भेट रहल छै ओ हुनका सबके अपना पर्सनल व्यक्तित्वसँ अपना समाजसँ भेट रहल छै, बाँकी एहन कोनो जे छै केम्हरो सपोर्ट नहि भेटलैए। तऽ ओहिके लऽ कऽ मतलब अहाँके राहुल भाई, राहुल लवली झा जी भाई बहुत बहुत प्रणाम अहाँके, अरविंद भैया प्रणाम। तऽ एहिके लऽ कऽ जे छै से अहाँ सबके बीचमे जे छै से हम वएह बात राखऽ चाहलहुँ कि मिथिला सेनाके एखन धरि कहींसँ कोनो भी चीजके जे छै से जितेश भाई बहुत बहुत प्रणाम अहाँके, एहन कोनो जे छै से अथी नहि भेटलै। एहिके बाद एखन जे छै से कोरोना महामारीके लऽ कऽ हमसब जूझि रहल छी। एहिके बाद हम पुनः लाइव आयब, अहाँ सबके बता देब कि हमरा सबके कतऽसँ की भेटलै, कतऽ हमसब कतेक की खर्चा केलियै। ई तऽ पहिल गप भऽ गेल। दोसर गप ई भऽ गेल कि एखन सबसँ पहिल बात ये कि कोरोना महामारीसँ बचऽके लेल हमरा अहाँके की करऽ पड़तै। ताहिके लेल मिथिला सेना पूरा परिवारके तरफसँ अहाँ सबके जे छै जगह जगह जन जागरूक कऽ रहल छी हमसब। जेनाकि हमर टीम दरभंगामे काज कऽ रहल अइ, झंझारपुरमे काज कऽ रहल अइ, मधुबनीमे काज कऽ रहल अइ, ओहिके बाद बेनीपट्टीमे काज कऽ रहल अइ, इम्हर दिल्लीमे हम स्वयं काज कऽ रहल छी, गाजियाबादमे जितेश जी काज कऽ रहल छथि, ओहिके बाद नरेला दिल्लीमे नरेला एरियामे गुलशन जी प्रदीप मैथिल जी लागल छथि, ओहिके बाद जे ओहि बम्बइमे जहाँ तक प्रदीप भाइ प्रणाम, बम्बइमे जहाँ तक सम्भव भऽ रहल छै तऽ अहाँके मतलब कि एतऽ गुलशन जी लागल छथि, किया तऽ ओ कनि बेसी लॉकडाउनके एरियामे फँसल छथि, हुनकर टीमो ओते बड़का नहि छियनि तऽ ओतऽ फँसल छथि। तऽ हमसब जे जतऽ जतऽ छी एहि पूरा प्रक्रियामे लागल छी, जेकि साबुन वितरण, भोजनके ककरो अभाव नहि होइ, केओ रातिके भुखले नहि सुतै, एहिके लेल हमसब वचनबद्ध छी। हमर सबके पूरा कोशिश रहत कि हमसब एहि काजके जब तक ई लॉकडाउन छै तब तक हमसब एकरा सफल बनबियै। ओहिके बाद जहाँ तक मुद्दा रहि गेलै अहाँके मतलब कि एहिके सेफ्टीके लेल, तऽ हम जे छै से मतलब कि शिवा राय भाइ अहूँके भाइ बहुत बहुत प्रणाम। तऽ हम इएह कहऽ चाहै छी कि शिवा राय भाइ भऽ गेला, हँ महाराष्ट्रमे शिवा राय जी जे छथि सेहो लागल छथि, धीरज जी छथि, धीरज झा भाइ। तऽ हम अहाँ सब गोटासँ इएह कहऽ चाहै छी कि ई काज हमर जखने सफल भऽ जाइए, एहिसँ हमसब निकलै छी, तऽ हमर सबके एकटा मुख्य उद्देश्य रहत जेकि मतलब मलयनाथ सरके अध्यक्षतामे हमसब किछु मतलब मिथिलाके किछु इसकुलके हमसब बात कऽ रहल छी एखन, किछु इसकुलके सिर्फ हम ओहि मास्टर सबके आधा घंटाके समय लेबऽ चाहबै, आधा आधा घंटा हमसब सब इसकुलके समय लेबै, जाहिमे सिर्फ आओर सिर्फ मिथिला मैथिली पढ़ायल जेतै बस। किया तऽ जब तक हमसब जमीन पर एना जे छै रोड पर हल्ला करऽसँ मिथिला मैथिलीके बात करऽ लए हमसब रोड पर हल्ला करबै कि किछु नहि हेतै, जब तक हमसब जमीन पर एहिके लेल काज नहि करबै तब तक किछु नहि होबऽवला छै। तऽ ओहिके लऽ कऽ जमीन पर काज करऽ लेल जमीन पर टीम उतरऽ लेल तैयार भऽ चुकल छै आब। एहिके बाद जे छै से मतलब मलयनाथ मिश्र सरके अध्यक्षतामे झंझारपुर टीम, मधुबनी टीम, ओहिके बाद बेनीपट्टी टीम, ई जतेक भी इसकुल छियै ई सबसँ बात कऽ कऽ आधा घंटाके इसकुलके समय लेल जेतै, आ समय लेलाके बाद जे छै से हुनका सब गोटाके सिर्फ आधा घंटा स्टूडेंटके सिर्फ आओर सिर्फ मैथिली पढ़ायल जेतै, मैथिलीके बारेमे समझायल जेतै। संदीप सागर जी भाइ प्रणाम, अहाँके की हाल चाल। तऽ एहिके लऽ कऽ जे छै से हमसब जे छै से एकदम प्योर रूपसँ वचनबद्ध छलहुँ कि हमसब शुरूसँ हमर सबके कहावत रहै कि हमसब करबै ज्यादा कहबै कम। निशांत भाइ, भाइ प्रणाम, की हाल चाल। जतेश जी कछुआ टीम, भाइ प्रणाम अहाँके जतेश जी। हँ जतेश जी हमर टीमके एखन छथि कछुआ टीमसँ, ओ एखन अहाँके परमानेंट लागल छथि कि ओ रोज बच्चाके 1 घंटा 1.5 घंटाके क्लास लै छथिन, मतलब कि मैथमेटिक्स पढ़ाबै छथिन। तऽ जे भी कोनो भी विद्यार्थी कोनो भी एरियामे मैथमेटिक्स पढ़ऽके इच्छुक अइ तऽ ओ जतेश जीके मतलब मिथिला सेना झंझारपुर पेज पर लाइव पर ओ जे छै से पढ़ाइ कऽ सकै छथि। जेनाकि एखन मिथिला सेना किछु दिन पहिले अहाँ सब देखने रहियै कि मतलब एकटा किछु परिवार छलै जे बाढ़िमे त्रासदी छलै, तऽ रोशन जी माधव जी सब आदमी मिलकऽ झंझारपुर टीम मिलकऽ ओकरा चावल, आटा, आलू, सोयाबीन, तऽ मसाला वगैरह, साबुन सबटा चीज पहुँचा देलखिन हेँ। आ ओहिपर हमसब आज काज आरो आगाँ काज कऽ रहल छी कि ओकरा आओर ज्यादा मदद केना देल जाय, किया तऽ ओसब हमसब देखलियै ओसब पन्नीके घरमे रहि रहल छै, जेकि मतलब बहुत ज्यादा निन्दनीय छै कि ओहि एरियाके मुखिया सुति रहल छै या विधायकके नींद नहि खुलि रहल छै, बुझलियै ने। तऽ ओहि चीजके लऽ कऽ आब मुखिया सब बेचारा करतै कथी, मुखियाके एहिसँ आइ आपदा एलै तऽ ओकरा लगमे किछु फंड एलै, ओहिसँ पहिले ओकरा लग फंड की छलै। लेकिन बिहारके अपना मिथिलाञ्चलके जते गिनल चुनल सांसद छथि, आब जे विधायक छथि, हुनका जे छै ओ कुम्भकर्णके नींदमे सुतल छथि, ओ जागऽ तागऽ वला नहि छथि। ओ जगता किछु दिन पर हुनका कानमे जहन ढोल नगाड़ा बजाउ या भोजनके प्रलोभन दियौ ताहिके बाद ओ जगता, ओना ओ नहि जागै छथिन। बरसात जखन इलेक्शन अबै छै तखन ओ जागै छथिन। तऽ ओहि लए हमसब तऽ डिस्कस नहि ओहिपर करी, अपनासँ हमसब की कऽ सकै छी ताहिपर हमसब चर्चा करबै। तऽ अपनासँ हमसब इएह कऽ सकै छी कि एखन जे छै से ई बाढ़ राहतसँ एक ई एहिसँ बाहर निकलि रहल छी कोरोना महामारीसँ। ओहिके बाद जे छै से तुरन्त मिथिला अक्षरवला पर जे छै से गुलशन जीसँ हमरा बात भेल छल। ओहिके बाद जे छै से मतलब अहाँके मलयनाथ जीके अध्यक्षतामे जे छै से ई काज कयल जेतै। आ सब आदमीसँ हमरा फेर अनुरोध रहत कि मतलब एहिपर जे छै ज्यादा ज्यादा अपना क्षेत्रके इसकुल निकालिके अहाँ सब बताउ कि हमरा क्षेत्रमे ई इसकुल छै, आ ई इसको ई मतलब एहि प्रखंडके ई अध्यक्ष छथिन, हेडमास्टर छथिन, एते इसकुलके लीड कऽ रहल छथिन। हमरा सबके ई सभ डी एम सँ बात करऽ पड़तै, डी एम सँ बात करबै, डी एम सँ बात कऽ कऽ समय लेबै, किया तऽ हमर मिथिलाञ्चलके सवाल अइ, तऽ हम तऽ ओहिपर मतलब वचनबद्ध छी, तऽ हमसब अपना मिथिला मैथिलीके लेल काज करबै, हमरा ककरो सुनऽके नहि अइ। तऽ एहिके लेल जे छै से छै। ओहिके बाद हमरा एखन एकटा चीज हम फेर कहऽ चाहब कि हमरा किछु सुनऽमे एला कि चमकी बोखारके जे छै सीजन सेहो आबि चुकल छै। इएह टाइम छलै जे संजय कुमार मिश्रा जी भैया प्रणाम। ज्ञानेंद्र सिंह जी भैया प्रणाम आपको भी। तऽ मतलब कहलहुँ कि चमकी बोखारके जे इएह सीजन छलै आ हम अहाँ सब एहिमे जे छै से बहुत नुकसान झेल चुकल छी, बहुत अपन जे छै से नवयुवकके, बच्चाके, नवजातके गवा चुकल छी। तऽ चमकियो बुखारके लेल मिथिला सेना पहिलेसँ अपन कमर कसि कऽ तैयार भऽ चुकल छै, ओहिमे कोनो दिक्कत नहि छियै। मिथिला सेना अपन कमर कसि कऽ तैयार छै कि हमरा सबके आगाँ अगर एहन, लेकिन हम सब आदमीसँ ई आग्रह करब कि एहि आपदामे अगर ओ आपदा मिल गेलै, हम शुरुओवला लाइवमे ई बात कहने रही कि अगर ई बीमारी अपना सबके क्षेत्रमे फैल गेलै तऽ एहन केओ नहि हेतै। हम कहि रहल छी ई बहुत भयावह रूप लऽ लेतै, किया तऽ उम्हर अगर गेलै तऽ उम्हर कोनो हॉस्पिटलके कोनो भी चीजके व्यवस्था नहि छियै। आइ की हालत छै Darbhanga D M C H के या मुजफ्फरपुर हॉस्पिटलके या दरभंगाके प्राइवेट हॉस्पिटल, हम अहाँ देखिए रहल छियै जे हर चीजमे ओकरा सबके लूट खसोटके सम्भावना बनल रहै छै कि आदमी अगर गेलैए बोखारके दवाइ लेबऽ तऽ ओकर कहतै, कहि देतै, ओकर बस चलै तऽ कहि देतै अहाँके किडनी फेल अइ, अहाँके जे छै से किडनी ट्रांसप्लांट हैत। तऽ एहनो लोक सब छै, डॉक्टर सब, ताहि पर से एहि सब पर बादमे चर्चा बात विमर्श हेतै। लेकिन एखन हमर सबके अहाँके सबके मुख्य मुद्दा छल जे कोरोना महामारीके लऽ कऽ। तऽ कोरोना महामारीके लऽ कऽ हम बता देलहुँ कि दिल्लीमे जे छै से हमसब जे कोनो भी आदमी कतहु भोजनके या कोनो चीजके आवश्यकता होइए तऽ हमरा टीमसँ हमरासँ सम्पर्क कऽ सकै छी, हम ओहिके लेल हमसब तत्पर छी। बिहारमे अगर अहाँ सब मधुबनी या दरभंगा क्षेत्रमे कोनो आदमी कतहु परेशान छै, फसल छै, या ओकरा खाना पीनाके दिक्कत छै, नहियो फसल छै, अपनो घरमे छै, खाना पीनाके दिक्कत छै, सम्पर्क करू हमरा सबसँ, रोशन जीसँ सम्पर्क करू, आशुतोष जी दरभंगासँ छथि हमरा टीमके, आशुतोष जीसँ सम्पर्क करू, किनकोसँ अहाँ सब सम्पर्क कऽ सकै छी, अहाँ सबके लेल पूराके पूरा मदद कयल जायत। एखनो जे छै से हम मतलब एक्चुअली जे हम एतऽ खाना पीनाके आयोजन करै छी ताहिमे छलहुँ लागल छलहुँ, तऽ जस्ट एखन तुरन्ते जे छै से आइ जे छै ओहिके लेल स्पेशली हम टाइम निकालि कऽ कि जे छै से आइ हमरा लाइव छलै आबऽके, किया कहि देने छलियै ने सब गोटाके, तऽ हम ओहिके लऽ कऽ कहि देलियै कि एखन खाना पीना बनि रहल छै, 10 बजे जे छै से भोजनके प्रावधान छै, 10 बजेसँ लऽ कऽ 11 बजे तक भोजन बटाइ छै। तऽ जते भी लोक ओहिमे जे भी 100 150 200 लोक जे भी लोक ओहिमे आबि कऽ भोजन कऽ सकै वएह भोजन कऽ सकै, लेकिन 200 लोकसँ नीचा कहियो नहि एलैए, ऊपरे गेलैए, किया तऽ 50-55 किलो चावल लागै छै, तऽ अहाँ सब अन्दाजा लगा सकै छी कते आदमी भोजन करैत हेतै से। जाहिमे कि हमरा जे छै से मतलब किछु किछु लोकसँ किछु किछु मददो भेटल, किछु संगठनसँ सेहो हमरा किछु ने किछु हेल्प जरूर भेटैत रहैए समय समयपर, जाहिके वजहसँ अहाँ सबके आशीर्वादसँ ई कार्य पूरा भऽ रहल छै। जेनाकि गामे समाजमे जे छै से मतलब हमरे सबके टीमके किछु ने किछु जे छै से भेटैत रहै छै, किछु ने किछु सहयोग भेटैत रहै छै, तऽ ओहिसँ लऽ कऽ काज चलैत रहै छै। तऽ अहाँ सबके आशीर्वाद एनाही बनल रहै। प्रदीप कुमार जी, हाँ भाई भैया प्रणाम प्रदीप जी, की हाल चाल। तऽ ओहि लए कहलहुँ कि मतलब देखियौ एखन जे छै से आब एहि कोरोना महामारीसँ बचावके लेल सरकार जे से सीमा रखने छै, लॉकडाउन छै, ओकरा सब आदमी पालन करै जाइ जाउ। हमसब रोड पर उतरल छी, हमसब काज कऽ रहल छी, बस अहाँ सब अपना अपना घरसँ रहि कऽ हमरा सबके सहयोग करू। हमसब सिर्फ एतबे बात कहब, ई नहि कहब कि अहाँ सब रोड पर निकलू हमर सबके मदद करू। हमसब जे छै ऑलरेडी जान हाथी। राजेश गुप्ता सर प्रणाम आपको, मिथिला सेना पूरा मिथिला सेना परिवार के तरफ से आपको बहुत बहुत प्रणाम। तो हमसब रोड पर निकलल छी, विवेक भैया को भी प्रणाम। तऽ हमसब रोड पर निकलल छी, समाजमे काज कऽ रहल छी। बसैठके आइ जे छै से एकटा हमरा लग कॉल आयल छल। बसैठ एतऽ पड़ै छै अहाँके बेनीपट्टीसँ आगू बसैठ पड़ै छै। बसैठसँ हमरा कॉल आयल छलै कि भाइ 3-4 आदमीके भोजनके बहुत दिक्कत छै। तऽ ओतऽ जे छै से नितेश भाइ प्रणाम। नितेश जी एखन झंझारपुरके हमर सबके मतलब झंझारपुर टीमके अध्यक्ष छथि, बहुत नीक अध्यक्षता कऽ रहल छै। विवेक भैया प्रणाम। तऽ नितेश जी अध्यक्षता कऽ रहल छै। तऽ वएह कहै छलहुँ हेँ कि हमरा बसैठसँ ही कॉल आयल छल, बसैठके फोन आयल, बसैठके हम पता केलियै की बात, तऽ 5-6 आदमी छलियै जे मतलब काफी गरीब परिवारसँ छै। तऽ हम बेनीपट्टी टीमके आइ सूचना दऽ देलियै। आ काल्हिसँ लऽ कऽ परसू तक फॉलोअप, काल्हि खुना कोनो भी टाइम तक फॉलोअप भऽ जेतै, ओकरा सबके बाद राशन पानी पहुँचा देल जेतै। एक्चुअली मतलब बंजारा टाइपके लोक सब छै, ओ सबके एक जगह किछु दिन ओतऽ, किछु दिन ओतऽ, किछु दिन ओतऽ, ओना टाइपमे रहै छै। तऽ कहलियै ठीक छै, कोनो दिक्कत नहि छै। तऽ केओ छै, मानव छै, इंसान छै, इंसान सबके जीवऽके भरपूर मतलब अथी छै। आ दोसर बात, मिथिला सेनाके द्वारा एकटा काज आर कयल जा रहल अछि, जगह जगह चौक चौराहा पर जे छै, जे मतलब जे भी प्रशासन ड्यूटी दऽ रहल छथिन, हुनका जे छै संध्याके चाय, हुनका जे छै संध्याके चाय, जितने भी प्रशासन लोग, कनि हम हिन्दीमे बाजि रहल छी, किछु लोक एहन जुड़ल छथि जे मतलब मैथिली नहि बुझैत हेथिन। तो जहाँ जहाँ झंझारपुर टीम में कुछ लोग जहाँ पे अमरकांत भाई प्रणाम, जहाँ जहाँ झंझारपुर टीम में कहीं भी, जहाँ कहीं भी पुलिस प्रशासन या फिर होमगार्ड कोई लोग भी ड्यूटी दे रहे हैं, तो मिथिला सेना एक परसों से ये प्रोग्राम बनाई है कि संध्या का शाम को 4 बजे रोशन जी, माधव जी, नितेश जी, ये लोग, धीरज जी, ये 4-5 लोगों की टीम, उनके पास चाय और एक बिस्किट का पैकेट और पानी का बोतल, ठंडा पानी एकदम होगा, बोतल इन लोगों के पास लेके जाएगी। ये लोग कल कर भी रहे हैं, 3 दिन से कंटिन्यू हो रहा है। तो देखिए वो लोग भी जो है कि हम लोगों की सुरक्षा में ही लगे हुए हैं, तो उनके लिए जो है हम लोगों का मुख्य उद्देश्य बनता है कि हम लोग उनको, उनकी भी सेवा जरूरी है। आज दिल्ली जैसे शहर में बहुत सारे डॉक्टरों को भी है। भैया बस आप लोगों का आशीर्वाद है, विवेक भैया लिख रहे हैं कि जय हो आशुतोष जी, भैया बस आप लोगों का आशीर्वाद है। विवेक भैया और अविनाश भैया, मैं आप लोग देख रहे होंगे कि मैं हर फेसबुक में जितनी बार लिखता हूँ, कोई मुझे धन्यवाद कहता है तो मैं इन 2 लोगों का नाम लिखता हूँ, विवेक भैया और अविनाश भैया का। विवेक भैया और अविनाश भैया 2 लोग का जो है कि मेरी लाइफ को बदलने का सबसे सबसे अगर सामाजिक में समाज को, समाज की सेवा करने के लिए अगर मुझे सबसे ज़्यादा किसी ने प्रेरित और जागरूक किया है तो विवेक भैया और अविनाश भैया का हाथ है इसमें, जिन्होंने मुझे समाज को किस तरीके समाज की हेल्प करनी है, समाज का मदद करना है, समाज की सेवा करनी है, उसके लिए जो है कि 2 शख्स को मैं कभी ज़िंदगी में नहीं भूल सकता हूँ। और बड़े भाई की तरह इन दोनों लोगों को मैं आदर देता हूँ, विवेक भैया और अविनाश भैया। इन दोनों लोगों के अभी जब मैं दिल्ली में ये खाने का प्रोग्राम कर रहा था तो मैंने सबसे पहले विवेक भैया को फ़ोन किया था और विवेक भैया ने मुझे एक ही बात कहा था, आशुतोष तुम अकेले नहीं हो, तुम काम करो, हम तुम्हारे साथ हैं। और वो चीज़ मुझे आज तक याद है और अभी भी मैं कर रहा हूँ और भैया के आशीर्वाद से कोई दिक्कत नहीं आई है और सब कुछ सुचारू ढंग से चल रहा है। और रुपेश भैया हैं कि हमारे, रुपेश भैया का भी बहुत बहुत धन्यवाद जो सहयोग हमको करते रहते हैं। तो इन 2 लोग का जो है कि कुछ खास लाइफ में जो कहते हैं कि जब हम लोग कुछ करते हैं, आगे बढ़ने की सोचते हैं, तो 2 लोग लाइफ में, 1-2 लोग आपका बहुत खास हो जाते हैं। तो एक विवेक भैया और एक अविनाश भैया, इन 2 लोगों ने मेरी लाइफ को बहुत चेंज किया, जो मैं आज समाज के लिए इतना मदद करने के लिए खड़ा हूँ, मदद कर रहा हूँ। भैया को बहुत दिल से धन्यवाद और सैल्यूट करता हूँ मैं भैया को तो इस चीज़ के लिए। और भैया हमारे संगठन के मिथिला सेना का भी गार्जियन है, मलयनाथ भैया हैं, वो भी मिथिला सेना के गार्जियन हैं। तो मैं ये कह रहा हूँ कि अब हम लोगों ने वो प्रोसेस भी परसों से शुरू कर दिया है। जितने भी पुलिस प्रशासन, जितने भी बैरिकेडिंग पे खड़े हैं, 50-60 लोग हैं। हमारी टीम शाम के टाइम ठीक 4 बजे उन लोगों के पास चाय बिस्किट, मैं ये भी खुल के बता दूं कि बिस्किट कितने की होती है। बिस्किट की कीमत सिर्फ 5 रुपये की एक पैकेट होती है। एक बंदे को 1 कप चाय, 5 रुपये वाले बिस्किट। मैं ये नहीं कहूँगा कि मैं 10 रुपये वाले बिस्किट या ओरियो या, भैया हमारी संगठन की इतनी औकात नहीं है। सिर्फ 5 रुपये वाली बिस्किट, एक चाय और ठंडे पानी की बोतल। जो ठंडा पानी, फ्रिज का ठंडा पानी होता है, बढ़िया पानी होता है, फ्रेश गर्म पानी को उबाल के फिर ठंडा किया जाता है, फिर उसको फ्रिज में ठंडा किया जाता है, फिर उन लोगों तक पहुँचाया जाता है। तो ये प्रोसेस हमारा चल रहा है। अब रही बात खाने पीने की, सागर चौधरी भाई प्रणाम, राकेश मिश्रा जी भाई प्रणाम। तो मतलब कि उन लोगों के तक वो पहुंचाया जा रहा है। खाने पीने की जो सामग्री है वो लोग, हम लोग कंटिन्यू अब 1 महीने से ऊपर हो गया कंटिन्यू कर रहे हैं। साबुन वितरण कंटिन्यू चल रहा है। साबुन के बाद अब जो है कि आज मुझे एक हमारे सहयोगी हैं, उन्होंने भी मुझे आज कुछ फंड दिया है, तो मैं कल तक जो है कि कुछ और साबुन वितरण करवाऊँगा बेनीपट्टी क्षेत्र में। बेनीपट्टी के 1-2 पंचायतों में कल वो साबुन वितरण भी करवा दूँगा, तो वो काम भी कल तक हो जाएगा। और इधर जो है कि दिल्ली वाला खाने का प्रोग्राम चल ही रहा है। आज भी रात को 10 बजे से भोजन का काम चालू हो जाएगा। बाकी अमोद भैया को प्रणाम। भैया सब ठीक ठाक है भैया, आप लोगों का आशीर्वाद है तो ये काम भी हो जाएगा। बाकी आप लोगों से एक ही रिक्वेस्ट है कि आशुतोष जी, सुमित जी और माधव जी, रोशन गुरु जी नितेश जी, आप लोग से एक ही, धीरज जी, आप लोगों से पुनः फिर एक रिक्वेस्ट है कि आप लोग जब समाज में जब जाते हैं अपना अपनी सेफ्टी भी साथ में ध्यान रखें। मास्क हाथ में लगा के रखें, सैनिटाइज़र की छोटी बोतल आप लोग एक एक ले लीजिए, जो अपने अपने जेब में आप लोगों को रखना है वो रखिए। दिल्ली में गाजियाबाद में जितेश भाई आप काम कर रहे हैं तो प्लीज़ अपने जेब में एक सैनिटाइज़र रखिए, मास्क लगा के जाइए। और आप लोगों को मैंने पहले भी बोला था, एक एक हैंड ग्लव्स जो है खरीद लीजिए प्लास्टिक वाला, 5-7 को। जब भी कभी भी ये वितरण करने जाते हैं तो आप लोग लगा के जाइए। जरूरी नहीं है कि अगर बाय the way उसमें से एक भी कोई पॉजिटिव हुआ, और बाय the way आप लोग समाज में कम से कम 100-200 लोगों के पास जाते हैं, अगर किसी ना खुदा ना खास्ता कुछ ऐसा हो गया तो हमारे लिए बहुत बड़ी क्षति की बात हो जाएगी, एक हमारे लिए एक योद्धा कम हो जाएगा। और हम लोग हर जगह अपने अपने स्तर से लगे हुए हैं। मैं आपको बताऊं, मैं रात को 11 बजे लोगों को खाना खिला के आता हूँ तो मैं 12 बजे नहाता हूँ, रात में मैं 3 बजे सोया था। बट ये सोशल मीडिया पे बोलने वाली बात नहीं है, बट यहाँ पे सभी लोग अपने घर से ही हैं और सब मेरे गार्जियन और मेरी टीम के लोग हैं, इसलिए बता रहा हूँ। रात को मैं 3 बजे सोया था, क्यों? क्योंकि मुझे ये टेंशन थी कि कल की तैयारी अब मैं कैसे करूँगा। रात में 2 बजे आया, उन लोगों को खाना पीना खिला के सब कुछ समेट के यहाँ पे खाना रखा, खाना रखने सब कुछ बंद करा, गेट बंद करने का आया, नहाया, फिर जाके मैंने सब कुछ किया। तो अपनी सेफ्टी बहुत ज़रूरी है कि आप लोग अपनी सेफ्टी भी रखें। अपनी सेफ्टी बहुत ज़्यादा रखें। जय हो रुपेश भैया, प्रणाम। आज रुपेश भैया से भी हमको मदद मिला है, आज का खाने का प्रोग्राम रुपेश भैया की तरफ से। अब सबको, आप लोग को लाइव में मैं बता दूँ तो रुपेश भैया हमारे जो है कि यहाँ से अपने सिवान से हैं और शुरू से हम लोग का सपोर्ट करते रहते हैं और हमेशा अभी भी उनका आश्वासन है कि आशुतोष जी आप अकेले नहीं हैं, आगे जरूरत पड़ेगी तो हम आपकी मदद करेंगे। तो सब लोग में हम लोगों का मदद कर रहे हैं, मदद की कोई दिक्कत नहीं है, चिंता मत करिए, बहुत चीज़ है हमारे पास, हम लोग काम करते रहेंगे। बस मैं अपनी मिथिला सेना के टीम से, मिथिलांचल के लोगों से ये कहना चाहूँगा, फिर अपील करता हूँ कि देखिए सबसे बड़ी बात यह है कि अभी जो है कि हम लोग कोरोना महामारी से जूझ रहे हैं, मगर मैंने सुना है 1-2 केस चमकी बुखार वाला भी निकल के आ रहा है। और यही सीजन है, पिछले साल को हम लोग याद करें, यही सीजन है जब चमकी बुखार ने कई हज़ार बच्चों की जो है कि नवजात शिशुओं की जान ले ली थी। तो हमें उसके लिए भी तैयारी साथ साथ ही करके चलनी पड़ेगी कि कुछ ऐसी विपत्ति या ऐसी आपदा हमारे बीच में ना आए। हमें अभी से जब हम लोग कोरोना के लिए लोगों को जागरूक कर रहे हैं तो इसके लिए भी साथ साथ ही हम लोग जागरूक करें कि आप लोग सेफ्टी रहें। दूसरी बात कि अब कल परसों से हम लोग जो है कि पहले हम लोगों ने ब्लीचिंग पाउडर का छिड़काव करवाया था गाँव में, बारिश फिर हो गई है, कई जगह पानी जमा है, तो हम लोग सोच रहे हैं कि 1-2 आज मौसम ठीक था, कल अगर मौसम और ठीक रहा तो परसों हम लोग जो है कि पुनः ब्लीचिंग पाउडर का छिड़काव करवाने की तैयारी में हैं। और उमेश पांडे, सीए उमेश पांडे जी भैया प्रणाम आपको भी। तो कल परसों से फिर पुनः जो है कि ब्लीचिंग पाउडर का छिड़काव शुरू हो जाएगा अपने कुछ झंझारपुर एरिया में और कुछ मधुबनी और कुछ आशुतोष जी दरभंगा एरिया में करवा रहे हैं, तो उनके नेतृत्व में दरभंगा में हो जाएगा, रोशन जी के नेतृत्व में झंझारपुर में हो रहा है। तो ये सब चीज़ें जो है कि 1-2 दिन में हो जाएगा। हाँ माधव जी, रुपेश भाई को बहुत बहुत धन्यवाद दीजिए, आज का प्रोग्राम सब उन्हीं के तरफ से है, तो इसके लिए ये चीज़ है। बाकी जो है कि मैं आप लोगों से ये पुनः बताना चाहूँगा, मैं फिर से दोबारा मैथिली में बात करूँगा क्योंकि मेरे बहुत सारे भाई मैथिली में बात कर रहे हैं और मेरे संगठन का नाम ही मिथिला सेना है। तो मैंने हिंदी में इसलिए बात की क्योंकि कुछ लोग जो है कि जुड़े हुए थे दिल्ली से भी इधर उधर से, तो मैंने इसलिए बात किया हिंदी में, बट इसके लिए क्षमा चाहता हूँ। हमारे संगठन का मुख्य उद्देश्य है, हम लोग हमारे संगठन के मुख्य उद्देश्य मिथिला सेना, मिथिला के लेल काज करऽ के छै, मिथिला के लेल काज कऽ रहल छी। कोनो भी हमरा सबके संग 1 साल हमर सबके संगठन के 1.5 साल स्थापना के भऽ गेल, लेकिन आइ तक हमसब कोनो भी प्रोग्राम नहि केलहुँ। किया नहि केलहुँ? आइ हमसब एही विपत्ति के लऽ कऽ। हाँ विवेक भैया अपने को, हाँ विवेक भैया आपका जो है कि उस दिन वाला लाइव में आपने जो कहा था उस चीज़ को हम लोग फॉलो करके चल रहे हैं और पूरा सुरक्षा का पूरा ध्यान रखा जा रहा है भैया, और सुरक्षित रहेंगे और आपका आशीर्वाद बस ऐसे ही बना रहे। तो मतलब मिथिला सेना के एकेटा उद्देश्य कि मिथिला के विकास और मिथिला मैथिली के बात जे करते ओ मिथिला सेना ओकरा संग छियै। ओ कोनो भी पार्टी हो, कोनो भी संगठन हो, हमरा सबके कोनो दिक्कत नहि, ककरोसँ हमरा सबके कोनो झगड़ा नहि अइ। हमरा सबके केओ भी संगठन, कोनो भी आदमी, गरीब समाजके छोटसँ छोट आदमी अगर मिथिला मैथिलीके बात कऽ रहल छै तऽ आशुतोष कुमार झा ओकर पूरा टीम ओकरा संगे ठाढ़ छै। आ पैघ से पैघ आदमी अगर मिथिला के खिलाफ अगर कोनो बात कऽ रहल छै, मैथिल के गलत साबित कऽ रहल छै, तऽ ओकरा संगे हमसब ठाढ़ नहि छी, चाहे ओकरा लेल जान देबऽ पड़ि जाय। रोशन भाई जी गुरु जी के बहुत धन्यवाद। हाँ रोशन जी के तऽ भाई स्पेशल धन्यवाद छनि, किया तऽ ओ धन्यवाद के पात्र छै, हमरा ई लाइव पर नजर नहि आबि रहल छै कतहु, तऽ ओ तऽ स्पेशल धन्यवादक पात्र छै रोशन जी। तऽ इसके लिए एहिके लेल जे छै से मतलब मेन हमर सबके फोकस मिथिला पर अइ। आ एहिके बाद जे छै से हमसब पुनः अहाँके चमकी ई कोरोना वायरस के बाद तुरन्त मिथिला मैथिली क्लास स्टार्ट होबऽवला अइ, तऽ जतेक भी मिथिलामे मैथिली क्लासके लेल हमरा सबके घर घरसँ फाइट करऽ पड़त, किया तऽ हर माय बापके जे एकटा लक्ष्य बनि गेल छै कि हमर धियापुता इंग्लिश नहि पढ़त तऽ ओकर भविष्य खराब भऽ जेतै। तऽ हमरा सबके माय बापके समझाबऽ पड़तै कि अहाँके बच्चा इंग्लिश तऽ पढ़बे करत, लेकिन जेनाही ओ इंग्लिश पर फाइट करै छै तऽ कनिक फाइट मैथिलियो पर करत, नहि तऽ हमर जे सभ्यता समाप्त भेल जा रहल है। तो मिथिलाञ्चलके सभ्यता बचाबऽके लेल मैथिली पढ़नाइ जरूरी भऽ गेल छै आ मैथिली पढ़ऽ पड़तै, मैथिलीके जानऽ पड़तै मैथिली चीज की छियै। हाँ जतेश भाई, माधव शास्त्री जी और रोशन गुरु जी के बहुत बहुत धन्यवाद। बिल्कुल भाई, बहुत बहुत धन्यवाद इनका दुनू गोटा के। तऽ मैथिली की चीज छियै ओहिके लेल हमरा अहाँके जे छै से मतलब एहिपर जे छै से उतरऽ पड़तै। तऽ ओहिके लऽ कऽ हमसब जे छै ई कोरोना वायरसके जस्ट उपरान्त इसकुल सबके सर्वे कऽ कऽ इसकुल सबमे आधा घंटाके क्लास मैथिलीके चलेबै, जाहिमे मास्टर हमर सबके रहतै, इसकुल आ विद्यार्थी सिर्फ समाजके छियै। हाँ, आ बस मास्टर जे पढ़बऽ वाला मास्टर जे हेथिन से ओ हमरा ओ हमसब जे छै से ओहि इसकुलके देबै। राजकिशोर भाई बहुत बहुत धन्यवाद। तऽ प्रणाम भाई राजकिशोर भाई। तऽ ओ मास्टर हमसब अवेलेबल करेबै, मास्टर हमसब कहाँसँ लबै, केना करबै से हमसब ओहिके अरेंजमेंट करबै। तऽ ओहिके लऽ कऽ हम जे छै पूरा टीमसँ ई बात कहब कि अहाँ सब समाजसँ बात करियौ। ओहिमे इहो छै कि अगर समाजके कोनो सीनियर व्यक्ति अगर इहो ओहो पढ़ऽ चाहै छै तऽ ओहो एहिमे आबि सकै छथि। बस हम अहाँ सबसँ एतबी सब अथी मांगि रहल छी कि मैथिली पढ़ाबऽमे मास्टरके, इसकुलके, समाजके सपोर्ट करियौ। किया तऽ हमरा सबके बहुत इसकुलसँ, विनोद राय भाई मिता प्रणाम, बहुत इसकुलसँ बात भऽ चुकल अइ। कोरोना वायरसके तदुपरांत हमसब ई प्रक्रिया प्रारम्भ कऽ देब। हर इसकुलमे आधा घंटाके हमसब समय लऽ रहल छी। एखन सिर्फ हमसब झंझारपुर क्षेत्रमे ई प्रक्रिया चला रहल छी। जय बिहार जय मिथिलांचल भैया, बिल्कुल वो बात तो हम शुरू से कह रहे हैं कि हम रहेंगे बिहारे में। उस दिन भी हम पोस्ट डाले थे कि हाँ मैं हूँ बिहारी, मैं हूँ बिहारी, मगर मैं मिथिलांचल का भी हूँ, मैं मैथिल हूँ। मैं अपनी लोकल भाषा को, अपनी मातृभाषा को नहीं भूल सकता हूँ। बिहार में जरूरी नहीं है कि सब लोग बिहार में बिहारी ही बोलेंगे। बिहार में कई प्रकार की भाषाएं हैं, कई प्रकार की चीज़ें, कहीं पे मैथिली है, कहीं पे भोजपुरी है, तो कहीं पे कुछ है, कहीं पे मगही है। तो सब अपनी अपनी भाषा को, अपनी मातृभूमि भूमि की भाषा को जानना सबका अधिकार है। बट हमारा मैथिली भाषा धीरे धीरे विलुप्त होता जा रहा है, तो उसके लिए भैया हमको थोड़ा फाइट करना पड़ेगा। और आप तो हमसे इस चीज़ में ज़्यादा मास्टर आदमी हैं, आप जैसा कहेंगे वैसा हम लोग करेंगे। अविनाश भैया प्रणाम, बहुत देर बाद आए हैं हमारे गुरु जी। एहिके लेल जे छै से मतलब मिथिलांचलके तऽ हम अहाँ सब गोटासँ एतबी बात कहऽ चाहब कि एहिमे जे हमर सबके सपोर्ट करू, कनि मदद करू, जे हमसब केना एहि चीजके अथी कऽ सकै छी, मतलब बढ़ा सकै छी। तऽ जे अगर कोनो आदमीके अन्दर कोनो एहन विचार है तऽ विचार दऽ सकै छी। हमसब अपन विचार कहि देलहुँ कि हमसब इसकुलसँ बात कऽ लेलियै, मतलब जे प्रखण्डके हेड मास्टर छै हुनकासँ बात कऽ लेलियै, ओ तैयारी ओ कहलखिन हँ ठीक छै हम तैयार छी, आधा घंटा अहाँके देबै लेल तैयार छी। तब अहाँ सब जे छै से अगर कोनो आदमीके कोनो विचार हुए कि हमरा एहिके बढ़ाबऽके लेल आर केना की कयल जाय, से अपन अपन विचार हमरा दऽ सकै छी, जे हम एहिपर मतलब इम्प्लीमेंट करबै। विवेक भैया इसको कैसे, अविनाश भैया, विवेक भैया, आप लोगों से भी मेरा आग्रह है कि हमको विचार दीजिए कि इसको आगे कैसे बढ़ाया जाए। हम लोगों ने झंझारपुर के 90% स्कूलों में बात कर ली, उन्होंने समय देने के लिए हामी भर दी है कि हम आपको समय दे रहे हैं, आप हमारा आधा घंटा ले लीजिए और आप मैथिली पढ़ाइए। आगे हम क्या करें बताइए भैया, आप लोग अपना विचार बताइए कि हम लोग इसको आगे और कैसे इम्प्लीमेंट करें, झंझारपुर से बाहर कैसे निकलें। अगर कोनो आदमी के कोनो क्वेश्चन है, सवाल है, तो एखन पूछि सकै छी। फेर पुनः जे छै से मतलब काफी लंबा बाद फेर जुड़नाइ हैत, किया तऽ हम जल्दी जल्दी लाइव ताइव आबऽ के हमर कोनो उद्देश्य नहि रहै सब आदमी बुझलियै, फोन पर बात भऽ जाइए। विवेक भैया लिख रहे हैं सब भैया वो तो हम लोग तैयार हैं, आप हैं तो हम लोग तैयार हैं। नहीं भैया, हम जो है कि मैथिली के लिए कुछ हम लोगों ने टीचर अपना तैयार किया है, 30-35 टीचर हमारे संगठन से हैं जो मैथिली को अच्छा जानते हैं, लिख पढ़ लेते हैं। तो हमने झंझारपुर के क्षेत्र में भी बात कर लिया है, कम से कम 20-25 गो स्कूल में, तो वो लोग परमिशन दे चुके हैं। प्रखंड का जो हेड मास्टर होता है, पूरा प्रखंड ब्लॉक का जो मास्टर है, अध्यक्ष होता है, वो बोला कि ठीक है हम आधा घंटा समय दे देंगे। तो इसके लिए आगे कैसे, क्योंकि बच्चा सब पढ़ने के लिए तो भले ही तैयार हो जाए पर माँ बाप तैयार नहीं हो रहा है, तो इसके लिए आगे क्या क्या किया जाए, कैसे इन लोगों को तैयार किया जाए, इसमें आप लोग थोड़ा मार्गदर्शन कर देंगे तो हम लोगों को बहुत बहुत मेहरबानी होगी आप लोगों से। माधव जी, मिथिला सेना कमजोर पहले हो नहीं छलै, अहाँ सब सुनके जे छै ने, मतलब महारथी हमरा संगठन में तो नहीं, हम सब पहले कमजोर छलियै, नहीं हमसब एखन कमजोर छी, कमजोर तो हमसब बिल्कुले नहीं छियै। कमजोर संगठन में एक आदमी छै ने वो 1 लाख के बराबर छै, से अहाँ सब खुद जानि रहल छियै। आ ओते बड़का अहाँ सब 12-12 टा पंचायत हैंडल कऽ रहल छियै, आ संगठन में केओ आदमी नहि कहलकै कि हमरा कोनो चीज नहीं भेट रहल है। बिल्कुल पूरा बिहार में एखन जे छै हमर, मतलब कि जे हमर बिहार में पूरा टीम है, ओहि टीम में सबसे बढ़िया झंझारपुर टीम के काम छियै। नहीं जते जी, अगर अहाँ ब्लीचिंग पाउडर के छिड़काव करऽ चाहै छी, मुखिया जी के परमिशन के एहिमे कोनो आवश्यकता नहीं छै, अहाँ कऽ सकै छी। अहाँ पर्सनली हमरा फोन पर बात करब, हम अहाँके बता देब केना कयल जेतै से। हम एहि पर जे छै अपन मिथिला विकास भाई प्रणाम, तो एहि पर जे छै ने मुखिया जी का परमिशन लेने कोनो खास आवश्यकता नहीं है। आप जो है कि बात करिएगा हमसे, हम बता देंगे कैसे होगा, नहीं तो मुखिया जी का नंबर दीजिएगा, हम बात कर लेंगे। तो इस चीज़ के लिए देखिए भ्रष्टाचार, ये विवेक भैया फिर आप बताइए, हमारे टीम के सब लड़का तैयार हैं, ठीक है। अब आप बताइए कि आप दरभंगा या मधुबनी आ रहे हैं या फिर हम पूरा टीम को लेके पटना भिजवाएं, वो जैसा आप कहिएगा वैसा हो जाएगा। आप ही आज्ञा करिए कि आप आ रहे हैं कि हम लोग पूरा टीम लेके पटना पहुंचे। महाराज जी अपने की लिखल हम समझ नहीं पाबि रहल छी। करप्शन भाई देखियौ, करप्शन के मुद्दा तऽ छियै छियै, एकरा जे छै ने एहि पर जे छै करप्शन वाला मुद्दा पर तो पूरा टीम आप लोग देख रहे हैं कि विवेक भैया ने कहा है कि आप जहां बुलाएं हम आ जाएंगे। तो कोरोना वायरस का जो लॉकडाउन का सिस्टम सब है खत्म होने दीजिए, फिर हम भी गांव आ ही रहे हैं, नहीं हम नहीं भी आएंगे तो विवेक भैया एक दिन विवेक भैया को दरभंगा कॉलेज पे बुलाया जाए, नहीं तो जहाँ पे आप लोग कहेंगे वहाँ बुला लिया जाएगा। रविवार को ही दिन भैया, बिल्कुल रविवार को टाइम रखेंगे और लॉकडाउन के बाद ही टाइम रखेंगे। बिल्कुल बिल्कुल दिल्ली प्रभारी हैं, हमारे दिल्ली के प्रभारी हैं, क्या नाम है, संतोष जी, ये भी अभी जो है कि नजफगढ़ के तरफ काफ़ी अच्छा लगे हुए हैं, काम कर रहे हैं, तो इनका भी बहुत बहुत धन्यवाद। लॉकडाउन के बाद भैया टाइम रख लिए हैं, लॉकडाउन के बाद जैसे लॉकडाउन ख़त्म होगा हम लोग आपको बता देंगे कि आपको, बट आप आ जाइएगा और आप एक बार मार्गदर्शन कर दीजिए इस पर कैसे काम होगा। सर भैया ऊर्जावान टीम आपका आशीर्वाद है, बस भैया आपका आशीर्वाद है, टीम तो ऊर्जावान है, ये है ये है भैया आपका ही ना बनाया हुआ टीम है। तो सब गोटे के हम फिर पुनः यह कह चाहब कि एखन जे छै से मेन मेन हमर सबके मुद्दा है कोनो भी एखन जे छै से सब आदमी सेफ्टी से अपना अपना घर में रहू। दोसर बात जतऽ कतौ, अंकित भाई प्रणाम, अंकित पंडित हमारे संगठन के राष्ट्रीय उपाध्यक्ष हैं, कभी कभी गायब हो जाते हैं, आज आ गए हैं। तऽ सब आदमी जे छै से मतलब एकटा चीज पर ध्यान राखू कि एखन हमर सबके मुख्य मेन फोकस होबाक चाही समाजके विकास केना होइ। समाजमे, अपना समाजमे एक एकटा पंचायत, एक एकटा गाम अहाँ सब पकड़ि लिअ कि एहि गाममे एकटा हम कोरोना पॉजिटिव नहि निकलऽ देबै, बात खतम छै। रोशन जी जेनाकि देने छथिन, आशुतोष जी देने छथिन, माधव जी देने छथिन, तेनाही हर आदमी हमर मिथिला सेनाके एकटा सेनानी एकटा गाम पकड़ि लिअ कि हमरा एहि गामसँ एकोटा भी कोरोना पॉजिटिव नहि निकलऽ देबऽके। तऽ ओहिसँ की हेतै कि अहाँके आबऽवला टाइममे अहाँके गाम बिल्कुल सेफ रहत। रोशन कुमार झा, रोशन जी बिल्कुल हमर मिथिला महान, हमरा मिथिलासँ महान कोनो चीज भइए नहि सकैए। जतऽ माँ जानकी स्वयं जन्म लऽ लेलखिन तऽ ओहिसँ महान, आ जतऽ राम जी के पैदल आबऽ पड़ि गेलनि तऽ ओहिसँ महान मिथिला की भऽ सकै छै भाय। मिथिला तऽ महान छैहे, मिथिलाके तऽ किछु लोग खतम वएह ने कहि रहल छी हम। आइसँ किछु दिन पहिले हमरा मतलब कि एकटा अरुण भैया के कोइ छथि मिथिला सेनामे, ओ कहने रहथि जखन देश, जब देश हमारा आज़ाद हुआ था, बस ये सिंपली हमसे एगो क्वेश्चन किए कि हमरा से पूछलथि कि जखन देश अपन आज़ाद भेल रहे तऽ मतलब बिहार के जीडीपी 90 से 95% रहे, देश के आज़ाद भेला के 60 साल भेलै, एहन की भऽ गेलै जे बिहारे के जीडीपी सबसे ज्यादा खराब भऽ गेलै, बाकी पूरा देश के सुधरि गेलै। तऽ किया तऽ बिहार में तऽ पूरा 100% करप्शन छै। एहि सब पर बाद में बात हेतै। संगठन के किछु पहिले एखन जे मेन मेन बीमारी जे छै ई सब समाप्त भऽ जाइ छै, ओहिके बाद जे छै ने से हम अहाँ सब जे छै से आगाँ एहि पर बात करब। हँ, कि की केना कयल जेतै से एहिके करप्शन पर केना बात कयल जेतै, करप्शनके लेल की तैयारी कयल जेतै। तऽ सब आदमीके हम बहुत लम्बा समय लऽ लेलहुँ, मतलब 35 मिनट समय लेलहुँ, तऽ सब आदमी क्षमा चाहै छी। बस रैयाम झंझारपुर, नितेश जी हाँ कहू, रैयाम झंझारपुर में की दिक्कत है अहाँके? नहि, अगर किनको से ककरो से ककरो कोनो दिक्कत भऽ तऽ बिहार में झंझारपुर एरिया में जे किछु छै रोशन गुरु से संपर्क कऽ सकै छी। भैया मिथिला सेना का मुख्य उद्देश्य 3 है, शिक्षा, स्वास्थ्य और सड़क और मिथिला मैथिली का विकास। अब कई लोग इसमें ये कहते हैं कि शिक्षा, स्वास्थ्य, सड़क हम 3 चीज क्यों कर रहे हैं। शिक्षा सबसे पहले जरूरी है किसी भी समाज के विकास के लिए, कोनो भी समाज के विकास के लिए शिक्षा बहुत जरूरी है। सबसे पहले शिक्षा, स्वास्थ्य, क्या तो आदमी स्वस्थ रहते तो ऑलरेडी वो अगर आदमी शिक्षित रहते तो स्वस्थ अपने आप स्वस्थता पर ओकर ध्यान देते। आ सड़क, जाहि भी स्टेट के यातायात कनेक्टिविटी बहुत नीक होइ छै ने, ओहि स्टेट में रोजगार के कखनो दिक्कते नहि भऽ सकैए। आइ सोचियौ, आइ से किछु दिन पहिले अपन बिहार के दिल्ली से बम्बई से एकटा बस नहि छलैए। आइ यातायात कनेक्टिविटी बढ़िआँ भेलैए ने, अहाँके हर 1 घंटा पर दिल्ली से बिहार के लेल बस अवेलेबल छै। आइ अगर 200 बस चलि रहल छै, 200 बस से कम से कम 400 लोग के ट्रेन के किछु जान लोग के बदले इमरजेंसी में जाके बस में बैसू, गाम पहुँच जाओ, दरवाजा पर बस उतारि दै छै। यातायात कनेक्टिविटी बढ़िआँ भेलै ने यौ। आइ यातायात कनेक्टिविटी बढ़िआँ हेतै जे किसान के अनाज घरसँ जे छै से कोनो बनिया हाथे बेचै छै, फेर ओ मंडी अबै छै, फेर ओ कमीशन कमाइ छै, ओतऽ जाइ छै किसान के बिकाइ कए रुपए छै, 10 से 12 रुपए किलो, बुझलियै। तऽ यातायात कनेक्टिविटी तऽ किसान डायरेक्टली जे छै डायरेक्टली ओ सामान उठाकर डायरेक्टली जे छै से मतलब मेन मार्केटमे आनि कऽ बेच सकै अपन सामान, तऽ किसानके फायदा हेतै। आ ओहि स्टेटोमे अगर यातायात कनेक्टिविटी बढ़िआँ हेतै तऽ रोजगार बढ़तै। तऽ शिक्षा, स्वास्थ्य आ सड़क एकर 3टा मुख्य उद्देश्य छै। आ मिथिला मैथिली के विकास, ओहि मिथिला मैथिली हमर सबके हमसब प्रथम स्तर पर एखन काज करै छलहुँ हेँ, लेकिन ई कोरोना जे छै, कोरोना महामारी के कारण जे छै से हमसब एहिसँ कनि अपना रास्तासँ भटकि चुकल छी। हमसब कोरोनामे एखन जे सहायतामे लागल छी, तऽ हमर सबके पहिला अइ कि मिथिला मैथिली के विकास, लोकके मिथिला मैथिली केना पढ़ायल जाय, मैथिली के बारेमे लोकके जानकारी केना देल जाय, ओहि पर हमसब लागल छी। ई स्टेप हमर समाप्त हैत, ताहिके बाद हमसब आयब स्वास्थ्य पर। तऽ शिक्षा पर हमसब काम करि रहल छी, ओहिके बाद स्वास्थ्य पर एबै। स्वास्थ्योमे हमसब बहुत चीज चिन्हित कऽ के रखने छियै। आ हँ, हमर शिक्षा, स्वास्थ्य, सड़क, रोजगार, पलायन मुक्त। बिल्कुल माधव जी, जखने सड़क आ शिक्षा भऽ जेतै तऽ रोजगार पलायन अपने आप रुकि जेतै भाय। शिक्षित आदमी के जे छै से मतलब पलायन अपने आप रुकि जेतै, किया तऽ यातायात कनेक्टिविटी बढ़िआँ हेतै तऽ कारोबार हेतै, कारोबार हेतै तऽ लोकके पलायन रुकि जेतै, बुझलियै ने। किया तऽ निकम्मा सरकारके अंडरमे हम अहाँ बैसल छी, तऽ काज तऽ किछु करतै नहि, तऽ कऽ की सकै छियै? ओकरा बसके किछु नहि। किया तऽ अपन क्षेत्रके सांसद विधायक सब छै, ओ खाली जे छै ने दिल्लीमे आबि सांसद बनल, दिल्लीमे आबि कऽ बैसल, विधायक बनल, पटना जाकऽ बैसल, ओकरा बीचके कोनो काज नहि करबाके छै। किया तऽ हम अहाँ सब पार्टी देख कऽ वोट दै छियै ने, आदमी देख कऽ वोट नहि दै छियै। जाहि दिन आदमीके वोट देबऽ लगबै कि ई हमर लेल काज करबे करतै, ताहि दिन अहाँके काज हेतै। आ बिल्कुल रोशन जी ई लिखल लिखले थे कि मिथिला सेना टीम द्वारा स्कूल खोलल जा रहल अछि, ओ क्लास मुफ्तमे पढ़ाइ होइत। मिथिला सेनाके द्वारा जे मैथिली पढ़ाबऽके जे क्लास खोलल जा रहल अइ, ओहिमे बिल्कुल पढ़ाइ बिल्कुल मतलब कि मुफ्त छै, 1 रुपैआ कोनो लागत नहि छियै। आ सब आदमी में भैया, अगर मिथिलांचल का कोई भी गैर राजनीतिक संगठन चीनी मिल के लिए आवाज उठाता है तो आप उसके साथ आएंगे? भैया देखिए, रुपेश कुमार मिश्रा जी, भैया देखिए, चीनी मिल का आप मुद्दा कर रहे हैं। अहाँ जे छै से चीनी मिल के मुद्दा बिल्कुल सही कह रहल छी। हम एहि मुद्दा के उठेबै अहाँके साथ, हम बिल्कुल 24 घंटा साथ छी। लेकिन हम अहाँके एकटा बात कहि रहल छी कि आइ ओ चीनी मिल जे छै से अहाँके उम्मीद लागि रहल है कि चालू भऽ जेतै? अगर हम अहाँ चाहि रहल छी कि मिथिलामे रोजगारे आबक चाही, तऽ छोड़ू चीनी मिलके, गोली मारू भाई। नया रोजगार बहुत छै। नया चीनी मिलके मांग करू, नया चीनी मिल लगवाउ। खाद मिल छै, ओहिके बाद सूत मिल छै, बहुत चीज छै, पेपर मिल छै, नया लगवाउ ने। नया अगर अहाँके मिले लगवाबके, तऽ अहाँ अपना मुख्यमंत्री लगमे हमसब अपील करऽ जा रहल छी। हमसब बहुत जल्दी मुख्यमंत्री राजेश कुमार शर्मा जी, भैया बिल्कुल आप सही कर रहे हैं कि मेन स्थिति जो है कि किसान के सुधार, किसान के, किसानों के सुधारा के लेल जे छै हमसब लागल छी। मतलब जे छै बहुत रास जे छै से मतलब हमसब किसानों के जागरूक केलहुँ हेँ। आमे के सीजन में लोक के जागरूक केलियै, केना आम के फसल बचायल जेतै। रोशन जी एकर क्लास दऽ रहल छथिन लाइव के माध्यमसँ आ बहुत लोकके बता रहल छी। तऽ हमरा सबके देखियौ, एखन हमसब 1-1.5 साल हमरा सबके संगठन के भेला, 6 महीना हमरा सबके बनैत बनैत लागि गेल। एक सालसँ हमसब काजमे उतरलहुँ हेँ, जाहिमे कि हमसब एहिसँ पहिले चमकी बोखार झेललहुँ, ओहिके बाद बाढ़ि राहतके झेलऽ पड़ि गेल, आब ई कोरोना महामारीके झेल रहल छी। एहिसँ उभरलाके बाद अगर हमरा सबके समय अगर कुछ अगर हमरा सबके 2-2-3 महीनाके समय भेटल, तऽ हमसब आगो एहि पर विषय पर एहि विषय पर आगो हमसब काज करबै, बुझलियै? तऽ सर, अपनेके बात जे छै से हाँ, बिल्कुल माधव जी, अहाँ बिल्कुल सही कहलियै। नहि नहि, हम हुनकर चीनी मिलके भाई काट नहि कऽ रहल छियै कि चीनी मिल नहि खुलक चाही। हम कहि रहल छी चीनी मिल खुलक चाही, लेकिन हम अहाँके संगो छी। रोशन जी, हम अहाँके संग छी कि अहाँ चीनी मिल वाला बात करने छी। रोशन जी नाम छलै ने, की नाम छलै ने भाई के? रुपेश कुमार चौ मिश्रा जी, रुपेश जी, हम आपके आपके संग हैं बिल्कुल चीनी मिल वाले मुद्दा पे आवाज उठाने के लिए। लेकिन हम अब इस पुराने वाले को उठाने के लिए जो बिल्कुल इसके लिए हम आपका सहयोग नहीं कर सकते। हमको अगर सहयोग करना है, हम नया उद्योग मंगाएंगे ना। अब हमरा एकटा बात बताउ, लोहा के सबसँ बेसी उत्पादन झारखंड में होइ छै। ओ कच्चा लोहा मतलब अहाँके राजस्थान कहाँ कहाँ सप्लाई होइ छै। ओतऽ सरिया बनि कऽ पुनः बिहार अबै छै, जे अहाँके एते महग भेटत। तऽ हम डायरेक्टली पार्टीके तैयार कऽ कऽ डायरेक्टली लोहाके फैक्ट्री बिहारमे किया नहि लगायल जेतै? सीमेंट के फैक्ट्री लगवाओ। किया बिहारो में दुनिया भर के लाइट छै। जे दिल्ली में जो लोग ईवा के फैक्ट्री में या ओरिजेंटल मशीन पर या कोनो बोरा सीबऽ के मशीन पर या कोनो भी चीज में काज करै छै, बिहार में काज किया नहि करतै? बिहारो में काज छियै। बिहार के सबसँ शुद्ध पानि छै, मीठा पानि छै, तऽ आर नीक चीज बनतै। हमसब जे छै नया रोजगार के लेल डिमांड करिए ने। IT sector लायल जाओ बिहार के अंदर, बैंकिंग सेक्टर में सुधार कयल जाओ। पूरा देखै छियै, मतलब पूरा मधुबनी ओते बड़का जिला, मतलब कि अथी छियै, मतलब शहर ओकरा कहल जा सकैए, जकर मिथिलाञ्चलके हमर कुछ बुद्धिजीवी लोग कहै छथिन कि मिथिलाञ्चलके राजधानी मधुबनीके बनायल जाय। ओतऽ के एते ज्यादा पॉपुलेशन भऽ गेल छै, ओहि बीचमे अहाँ एकटा से डेढ़ दूटा अहाँ बैंक देखबै, पीएनबी बैंक, ओहिमे दुनिया भरिके भीड़ भाड़, मारामारी। तऽ एहि सब चीजके, एहि सब पर चर्चा, मधुबनीके विकास केना, ओकर साफ सफाइ, एहि सब पर के मतलब चर्चा होबाक चाही ने। अहाँके हम ई नहि कहि रहल छी कि मतलब चीनी मिल नहि आबै, चीनी मिलके हम विरोधी छी। नहि, हम बिल्कुल विरोधी नहि छियै। आबक चाही, खुलक चाही। अहाँ मांग करियौ, हम अहाँके संग छी। धीरज भाई, की हाल चाल? प्रणाम भाई अहाँके। तऽ हम अहाँके संग छी, अहाँके साथ चलऽ के लेल तैयार छी, हमर पूरा संगठन अहाँके संग। लेकिन मांग सही होबाक चाही। आइ 50 साल, 30 साल, 40 साल बंद पड़ल चीनी मिल, हमरा अहाँ कहबै कि आब एकरा खोलऽ के लेल डिमांड करियौ, तऽ तऽ अहाँ पहिले लिखितमे ई चीज तैयार करू कि जे ओहिमे पुरनका लेबर छलैया जकरा आइसँ ओते दिन काज नहि केलकै, ओ एको रुपैआ केओ वेतन भोगी वेतन नहि मंगतै। आइ अगर चीनी में भाई कंपनी के पास बहुत बड़का बजट छै, हमरा बात भेल रहे, ओ आइ अगर कंपनी खोल के चालू करऽ के मतलब कि प्रोसेस में लगा देलकै तऽ काल्हि जे छै ने बुद्धिजीवी सब जे बैसल छथिन घर में नुका नुका कऽ, जे ओहिमे नौकरी करै छलखिन हेँ, कई लाख करोड़ रुपया के सिर्फ सैलरी बकाया निकलते। अगर ओते ओ बकाया सैलरी पे करते ओते में नया मिल लगा के कारोबार किया नहीं स्टार्ट कर दी, अहाँके पुरना खंडर के चलाबऽ जायत। तऽ ओहिके लऽ कऽ भाइ अहाँसँ हाथ जोड़िके रिक्वेस्ट अइ, अहाँ हमरासँ पर्सनली बात करू, हम अहाँके हमर पर्सनली नंबर अहाँ ग्रुप पर से लऽ सकै छी, किनकोसँ रोशन गुलशन जी अहाँके हमर पर्सनली नंबर दऽ देता, हमरासँ बात करू, हम अहाँके बतायब कि एहिमे की समस्या छै, किया नहि खुलि सकै छै। अगर डिमांड करऽके सरकार लगमे हमरा सबके संग आउ, संग अहाँ जहाँ कहब हम चलै लए तैयार छी। सरकारसँ नया रोजगारके मांग करबै, नया रोजगार मधुबनीमे आबै, दरभंगामे आबै, कतहु भी आबै, बिहारमे आबै, बस हमरा एतबे डिमांड है कि बिहारमे नया रोजगारके डिमांडके लेल जहाँ अहाँ कहू हमसब चलऽके लेल तैयार छी। बनाउ, हम तऽ शुरूसँ कह रहल छी सब संगठन एक साथ भऽ कऽ बात करू, नया रोजगारके लेल जे छै बिहारमे जगह बनाउ, प्रोत्साहन बढ़ाउ। हँ, मामला जे छै बिल्कुल अहाँ सही कहि रहल छियै, राजेश कुमार शर्मा जी कहि रहल छथिन कि छोट मोट मतलब कि मसाला पैकिंग, शादी में यूज होवे वाला कप प्लेट बर्तन, बिल्कुल जेन्युइन बात छै। ई सब जे छै से बिना बिजली के चलऽ वाला उद्योग छै। इहो हम अहाँ जे छै से छोट छोट लघु उद्योग कऽ सकै छियै। किया आइ चाइना एते आगाँ किया बढ़ल छै, ओकरा तऽ हर पॉपुलेशन हर चीजके। हमरा अहाँके कुछ हम अहाँके जे अपन नंबर दै छी, हमर नंबर अहाँ रुपेश जी लिख लिअ, 98 71 62 63 52। हमर नंबर अइ 98 71 62 63 52। अहाँ हमर नंबर लिख लिअ। हाँ, तऽ ओ जे छै ने देखियौ एहि पर जे छै से मतलब बिल्कुल ई छोट छोट लघु उद्योग, पापड़के उद्योग, मतलब जे छै से एहि मिथिलांचलके सामान जे छै से अहाँके मतलब चरौड़ी तिलौड़ी दनौड़ी जे अपना सब से दिल्लीमे बिका रहल छियै, तऽ ओ सब चीज जे छै से मिथिलांचलमे खूब नीक जगह बनि कऽ ओतऽसँ मतलब एक्सपोर्ट भऽ सकै छै, ज्यादा तादादमे ओतऽ बनैके। तऽ हम अपना आपके हमसब बस लोकके माइंडमे हमसब ई बैसा देने छी कि बिहारी छै लिट्टी चोखा पर जाकऽ सिमटि जेतै, ओकर राष्ट्रीय अथी मिथिलांचलके नहि छै लिट्टी चोखा राष्ट्रीय कोनो भी चीज। मिथिलांचलके हर चीज एकटा मतलब जे छै से अमूल्य छै, ओ पान होय, मखान होय, किछु होय। तैँ हम जे छै आइ बहुत समय अहाँ सबके लऽ लेलहुँ, आ जे भी कोनो भाइ छी हमरा आब जे छै से पर्सनली पर अहाँ सब गप कऽ सकै छी। माधव जी, रोशन जी, सुरेंद्र झा जी, भाइ प्रणाम। सब आदमीके हम बहुत समय लेलहुँ, तैँ फेर पुनः इएह बात कहब, कोरोना वायरसमे हमसब लड़ि रहल छी, बाँकी जे भी आदमी छी घरमे रहू, सुरक्षित रहू, घरसँ बाहर नहि निकलू, नहि आवश्यकता पर, बेसी आवश्यकता पड़ला पर घरसँ बाहर निकलब, ओना कोनो आदमी घरसँ बाहर नहि निकलू। राजू कुमार राज जी भाइ प्रणाम। आशुतोष कुमार, प्रदीप जी हमर नंबर एहि पर हाईलाइटेड कऽ देलथि, 98 71 62 63 52। एहि नंबर पर जकरा कोनो भी आदमी कोनो पर्सनली जानकारी लेबऽके हुए एहि नंबर पर हमरा कॉल कऽ सकै छी। तऽ एहिके लऽ कऽ जे छै से मतलब सब आदमी घरमे रहू, सेफ रहू। आ माधव जी, रोशन जी, ई अहाँ सब जे छै, आशुतोष जी, नितेश जी, धीरज जी, अहाँके सबके समस्त समस्त पूरा पूरा टीम, अहाँ सब किनको ओतऽ जाइ छियै तऽ प्लीज हुनका समझाउ कि अहाँ घरमे रहू। चमकियो बोखारके सीजन आबि गेल छै, बरसात चलि रहल छै, तऽ घरमे रहू, शान्तिसँ रहू, आ कोनो भी आदमी घरसँ बाहर नहि निकलू, साफ सफाइके पूरा ध्यान राखू। आ साबुन अहाँ सब दैए रहल छियै सबके, साबुन दैत रहियौ, ककरो पूछि लियौ कोनो चीजके आवश्यकता छै, पुनः जे छै ओकरा पहुँचायल जाय ओहि चीज। बहुत बहुत धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली। पुनः सब आदमीके प्रणाम करैत हम आशुतोष कुमार झा, मिथिला सेनाके राष्ट्रीय अध्यक्ष, अहाँ सब आदमीसँ फेर पुनः आग्रह करऽ चाहै छी कि मिथिला सेनासँ जुड़ऽके लेल, मतलब मिथिला सेनाके सहयोग करऽके लेल बहुत बहुत धन्यवाद अहाँ सब गोटाके। आ हमर समस्त पूरा टीम जे काज करै छथि हुनका सबके पुनः फेर धन्यवाद। एनाही काज करैत रहू, आगाँ बढ़ैत रहू, आ अपन जे छै ने जय मिथिला, जय मैथिली, जय मिथिला सेना। प्रणाम सब गोटाके, धन्यवाद।